तास काटा तास ए, बहुते रुपया हारि गेली तास काटा कथी लेबऽ रे दहल लेबै रू जय माता दी जय माता दी जय माता दी जय माता दी जय माता ए! जय जीत गेलियै 2000 वाला ए, 2000 के बोर्ड लागल छै 2000 भेला ऐसे पहले नहीं और देने तोरा 25 टका बोर्ड छै रे कते बेमान तू कर 50 टका भेलू ले 50 टका ला काट जय भोलेनाथ कथी लेबा हम मिसी लेबो एहि दाबी 25 टका घटि गेलो आब बोल बात करै छी भाग आजमा लेने जब कते तगड़ा छै तोहर। ए, चल खेल पहिले तकर बाद पता चलतै अरे काट 4 कट्ठा ओहिना जमीन लिखवा लेले से आ बुझै छ ल आइए भरि दिन तासे खेलबै ए बेमे नहीं कर बेसी पैसा हारल जो ने जो हम छक्का लेबै छक्का पैसा हार जे धिया पुता तऽ स्कूल में पढ़ै छै कि नहि पढ़ै छै से देखै छियै कहियो गेलियै चेक करै लए धिया पुता के हमरे ने धिया पुता छै तोरो धिया पुता छै तो जो ने एक दिना चेक हम कर पढ़ल छियै तऽ हम जेबै चेक करै लए अहाँ पढ़ल छियै तऽ अहाँ चेक करबै हम जेबै चेक करै एते दिना भए गेलो तऽ पढ़बो ने केली स्कूलो ने भरि गेली दिन तासे ए, खेलबै ने बहुते पैसा हारल जाओ बकरी लाओ रुकू रे। ताश। नहि खेलऽ ए, पड़तै ताश ए, बकरी लाओ। धिया पुता के देखू के पहिने ताश खेलै देखाओ देखाओ तऽ ए, धिया एने पुता सकल परिवार रहै छै ताश खेलै छै कहानी स्कूल जाओ से- अपन घर जाओ भरि दिन ताश खेलै लए तऽ चलि आबै छियै जाओ ए पैसा हारल छै कि लौ ना धिया पुता स्कूल नहि जाइ छै कि जाइ छै चिंता या अरे स्कूल से आबे दे दे काल्हि भोरे 10 बजे जेबै काल्हि भोरे 10 बजे कथी करबै जाकऽ तखनी आब छुट्टी बेर में कथी करबै जाकऽ नहि भेल तऽ छुट्टी जाओ ना छुट्टी भए गेलै यार देखी जे मोबाइल में कते टाइम भेलै टिफिने भेल है अभी 1 बज गेलै टिफिन है छै ने 1 बजे जा भोरका स्कूल जेतै टिफिन है 1 बजे छुट्टी है दे 10 बजे स्कूल चलै छै आब जाओ ना ई तऽ तते बुझै छै लौ ना यौ ना ताश एक नहि खेलऽ पड़तै तक दियौ ताश वाली एहन सोच ताश खेलै जा। तोरा दुआर पर कोई नहीं दाइ दिन से ताश खेलै छै बुला ने तू। हाँ, जाओ नहीं यार हट, अरे अनिल ताश बीछ ने रे तो अपन ए, ताश बीछ ना। बीच तक नहीं खेलल जेतै ताश है अंगना में जा धिया पुता के पढ़ै छै कि नहि ताश पढ़ै बीछ छै ना ताश बीछ ना कतऽ कथी लगतै तकर चिंते नहि छै भरि दिन ताशे खेलै मने रहै छोड़ी का छुट्टी भेल हेतै आब स्कूल से आबैत हेतै तऽ अखनी जाके की हेतै ये एक तऽ पढ़ाइ नहि होइ छै सरकारी स्कूल में कहै छियै बाहर पठायल तऽ सुनबे नहि करै छै आ भरि दिना ताश खेलैत रहैया आ बाहर पठा दे 3000 टका रूम भाड़ा लगै छै खाना पीना 3000 टका लागै स्कूल के फीस लगतै कॉपी कलम लगतै तोहर बाप देतौ टका अहाँ कथी लै छियै तऽ खाली ताश खेलै ले जहिना मन होइ छै तहिना बजैत रहै छै यार उठबै कि नहि उठबै तऽ से अरे छुट्टी भेलै तऽ आबऽ देतै छौड़ी जाओ तऽ पहिने बुझियौ मास्टर और नहि गेल हेतै बुझियौ जाओ अहाँ 10 मिनट रटना रुकियो तऽ नहि एतै तब हम जेबै छौड़ी के ओतऽ साथी करा दियौ बाहर में पठवा नहि पढ़तै तऽ तऽ आबऽ दे आइ आबऽ दे छोड़ी कऽ हिसाब बारी हेतै आइ कते पढ़ै छै आ नहि लिखै छै ले सुतलै आब आब हम ओहि रौदामे नहि जेबै स्कूल छुट्टी भेलै तऽ आबऽ देतै औंठा छाप आदमी के जो बुझाइ छै कहानी या जखनी जाय मन होय त्या ढटड़बऽ लगै छी कोई जगह कोन बड़का काम कर देली जाओ नहीं जाओ कनिए छवा टटा जे दाँत जाँत नहीं दाबे ए जाँत कनिया मन खराब लगैया ताश खेलै छै तऽ मन खराब नहि छलौ आ ताश तऽ बैठ के खेलाइ छै कोनो डांस कए कए के ताश खेलाइ छै तऽ एहन जनी जाइत सबके भए जाइए भगवान जाओ ना स्कूल फोप काटै छै ओकरा। ए, स्कूल जाय लए कहै छियै तऽ जो ने अपने से स्कूल अहाँके कथी जहाँ एक राति आराम करे लगा कि भरि दिना जताबे करै छै जाओ ना छोड़ दो हम नहीं जाता नहीं जेबै तऽ गे देखी ने कते होमवर्क देने छौ ओ मैथ ओ मैथ में तो हम कुछो बुझिए न हम नहीं जान की बात रे सर ओहन हम बजत की रहे बजत रहे सर हम नेपाली में बढ़िया से बुझ जेबै नेपाली में बढ़िया हमहूँ से हम बुझि बुझ जाइ जाइ छियै मैथ में तो हम बुझबे न करैत रहै छियै कथी कथी रहै छै सब देखी रही सब छौ ए पगल नी तोर कहिस ना त ओने चल जेबै घर तो चल एलियो ले अब तोर के जाइ छी त जो बाय बाय काल्हि के भेट काल्हि के भेट फेर काल्हि के यहाँ पर ट्यूशन बाय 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 जो जाते सांप के होमवर्क बना तोहर ले हेतै आब ले बाय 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 जो बाय बाय शांति हेतै बाय बाय जाइ छियै होमवर्क बहुते जमा छै सर जाइ छियै होमवर्क बनाबै मम्मी गई गई मम्मी चलि गेली स्कूल से हाँ भूख लागि गेल छौ भात का जो पहिने कल से मुँह कान धोइया आबै छी तब भात खाइ ले राखि दे कल से मुंह हाथ धोइए नहीं एतऽ आजा एकर नहीं एतऽ ए रोज लगल है जाय दियो हे रौद वाली रा रौद वाली देखै जे की सब अपना पढ़ै तऽ बैठ के ताश खेले गेली से ओकरा रौद नहीं लगलै कथी भेलो पापा की सब पढ़बै छै स्कूल में तोहर माय के जेला स्कूल चेक करे ले जाय ला स्कूल में चेक की करबै हम मास्टर के मास्टर छै तोरा ने चेक करबो की सब पढ़ा ले चला तऽ कॉपी ई कोन किताब छियो ई नेपाली किताब छी अच्छा साहित्यकार माने की अछि साहित्यकार मन ने हाँ हमरा थाहे नहीं छै कथी है अब भात खाय ला था छो भात खाय ला छो छो गए पेट भी झड़ी गए तऽ हम कहै छी बड़का स्कूल में पढ़बै गा आ सोहो ने था छौ से तू बुझी ना तू बुझी ना से कहे जे हमर बेटी बढ़ जाएगा कथी से केना करै छौ हम चलि जाइत रहब आब लहिरा हेलो स्वास्थ्य माने की अछि? स्वास्थ्य माने स्वास्थ्य माने है तोहर मौसी स्वास्थ्यो माने नहि होइ छौ तऽ तोरा की होइ छौ जीवन माने की होइ छै हमरा तऽ कुछो ना पढ़ै छी ए, स्कूल पढ़ै छी की करै लए जाइ छी चला स्कूलमे? मारै छियै देखी तऽ मारि देलकै छोड़ी के एते टाके भए गेलै सात क्लास में चलि गेलै आ किछो ने अखनी देलै तोरा की पढ़बै जे माइजर के सरकारी स्कूल में दऽ देलियै तू ताश खेलै छै मारै छै धिया पुता के हैं सरकारी स्कूल में पढ़ाइ छै तऽ तोरा दादा के स्कूल में पढ़ाइ छै नहि कान दे आगे चुप मारै है धिया पुता के अपना भरि दिन बैठ के ताश खेलैत रहै सएह बुझै हमरा विचार से सब दिना स्कूलो नहि जाइ छै नहि जाइ छै स्कूल तऽ कतऽ जाइ छै अपना जकाँ ताश खेलैत रहै छै बैठ के विद्यार्थी सबके छुट्टी होइ छै विद्यार्थी सबके हेड में ई चलि आबै छै या स्कूल नहि जाइ छै ई कहियो हाँ जा जो भात खाए जो कल जो। बदमाश कहीं जो का नहीं भात कर खाइया। मार का हम चटनी पीस का खा जेबो हम। तोरा दू लारू से जे छै ने धिया पुता हमर नहि पढ़ै छै बाहर पठा दियौ पढ़ै ले गातो नहि पढ़त सरकारी स्कूल में पढ़ाइ होइ छै नहि होइ छै एकरा तू सब हम बुझै छै जतऽ का नाम लिखा देबै जे एकर मुंह नहि देखा देबै एकरा हम कहियो हाँ दइयौ बाहर में पढ़ते आब कहै छै हमर बेटी नर्स पढ़तै लोक का सेवा करतै सुइया देतै बेरामी सबके आ ई घूस कोलवी के अगर तऽ बाप ताश खेलतै हमर जीवन तऽ कटि गेलै आब हम तऽ बूढ़ भेलियै आब मरबै जीबै ठर ठकान छै ठकान। ओकरा आरके जीवन जे छै से बनबऽ पड़तै ने के मोटकी गई आइए से कहै छियै हाँ आइए से कहै छियौ बाहर के स्कूल में पढ़ै ले बजा रे दादवी हाँ हमरा टके ने खर्चा हेतै हाँ तऽ एकरा बाहर देबै पढ़ै ला बाहर में नहि पढ़लकै एकरा हम पढ़ा देबै हाँ तब पढ़ा दी अरे हम काम पर सब पैसा लेना आबै छै एकरा कही तैयार है ला आ एकरा हम दे आबै छियै बाजार स्कूल में हम हाँ जाओ गरल हॉस्टल में दे आबै छियै रह। त्या त्या करैत रहै कतौ दादी जाओ जल्दी आब